आब मोबाइल कीन देली नहि तऽ भऽ गेल। आ आब नहि कहब कंप्यूटर कीन दू तऽ ई कीन दू, बुझलियै? नहीं नहीं, आब हम कुछो नहीं कहबी, हमरा पूरे शौक पूरा भऽ गेलै। आब टेंशन नहीं लू, अहाँके कोनो चीजके हम टॉर्चर नहीं देब। हाँ तऽ ओ बात सब आब याद राख। होते, हम अहाँ से बहुते प्यार करै छी। हमहूँ अहाँ से बहुते प्यार करै छी, लेकिन आब ढौआ नहीं मांगब। नहीं मांगब आब अहाँ से गई ढौआ। प्यार वाली, उठता उठता तू, इहे तोहर रोज के काम हौ गाछी में। नहीं। आ टाट के साथ तोरा हौ कथी गे? तू चल बाबू ला चल, तू बाप कहै छी ना हमरा कि तू ये ना तू हो ना, आइ तोहर असलियत लेबो। नहीं कहि ना, चल ना प्यार कराबै छियौ। चल छोड़ ना, तू चल ना पहिले ले हौ। कथी बना तू बड हमरा कहै छौ ना कि ये ना है वो ना है, लवली हम पर बहाना मार छ। ये कते ये भगला प्यार करे रहे प्यार सब भुटवा जरे। हां गए। झूठे कहै छौ बाबा। हम झूठ बाजै छियै? वो छोरा के घर बेसी दूर नहीं है, बाप पकड़ के लाए तब पूछा देबो। रुक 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 रुक, बर्दाश्त कर कनिया, ए कनिया। गुमान हिम्मत आइ के बेटी। आब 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 जल्दी आब दा। याओ कनी दौड़ के आप कोन काम है? अब खुशखबरी सुनाबै छै, खुशखबरी। बाबू हम सुनाबै छी। कही। दैया याद बड़ सुंदर की बेटी जे हवा प्यार करैया प्यार। हे बेसी झूठ नहीं बाजू, बुझलियै? ये उल्टा झूठ बजे वाला डायल बात छोड़ दा। ई छौरी के ओकरा देखल के आइ छै तब कहै छै। ये। तोरा 1000 दिन हटल छै ने। कथी हटलक के? हमर बेटी है तो हमरा विश्वास नहीं है। हम के बेटी सही बात है। ना झूठे कहै। आ हम देखली ते के विश्वास नहीं है, एके बेरा ते हम गलत भ गेलियै। अहाँ तो ढौआ ले खातिर 1000 को झूठ बाजब, बुझलियै? 1000 को बहानाबाजी करब। तो आब लोग कहै है अपन दही कतबो खट्टा रहे ने तो कोई नहीं कहै खट्टा है, सब मीठे कहै है। हम सबटा बात बुझै छी अहाँके, बुझलियै ने? अहाँ अपन बाप के दिल जीत सकी ओहि खातिर अहाँ हमर बेटी के फंसाबै छियै। बाबू तोहर क्रिया कहै छियै, एकरा देखलियै छौड़ा जोरे हम कथी कहै है, हमरा से बड प्यार करै छी। छौड़ा कहै हमरा से बड प्यार करै छी, तऽ कथी भाई बहिन छलै? ना तू हमर कसम खेलही, तू झूठ बजिए नहीं सकै छी। ए, नहीं जो माय उ झूठ बाजी, हम नहीं कुछो कैली, झूठे के फंसाबी हमरा। सफाई दही। देखो तो हमर क्रिया ही झूठ बजै त देखो तो हमर कपार पर हाथ धऽ के क्रिया खो ना। खो। हाँ, कही। खा ना क्रिया, हम तऽ अपन बाप के क्रिया खा लेली। खो ना क्रिया। खेतै कथी? क्रिया के। बात सही छै तऽ खेतै क्रिया। खाही ना क्रिया मतार के। लटक के लग गेल तऽ अरे क्रिया। खो। और क्रिया के खाइ छी हम, नहीं कोनो छौड़ा जरे बतियेली। आब आब केहन मन भेल है? अब हम ककरा विश्वास करियो, तोरा की तोरा? उ छोड़ी छल छोरा के हम झूठ तू क्रिया खेल गए। हे बाबू झूठे के क्रिया खेल के। बेसी बाबू के कान नहीं भरू अहाँ, बुझलियै? अहाँ जते नाटक रचै छै ना उ नाटक अहाँ अपना पास राखू, बुझलियै? ना बाबा। ये ये कनको तो विश्वास करू। चुप रहू अहाँ, बुझलियै? अहाँ एक शब्द हमर बेटी के बारे में बोल सकै छी। आइ के बाद अहाँ हमरा बेटी के बारे में गलत सोचले ना या हमरा बारे में, त अहाँ के कहियो हम इज्जत नहीं टपा देब, से बुझ जाओ। खतुरनी कहीं का ऐसा फकत के दाना तोड़े है बैसल छी। आ गई my गई, हम सही बात कर त हमरे गायर पैर के चल गेलै। हां त कत जवाब दिया नहीं भेला? कथी जवाब दियौ, केना के जवाब दियौ? तू कसम खाइ छी हमर, उहो माय के कसम खेलकै, हम की? ए छोड़, ओकर बेटी केकरो जरे भागो, केकरो जरे लव करो फब करो, हमरा नहीं लेना देना। पैसा के उपाय कैल हा? अरे पैसा के व्यवस्था हम कर रहल छी, हेतौ तो तोरा कहबो नहीं ते जल्दी के दे देते। कनी जल्दी कर ना बाबू, तू तो टाइमे पर टाइम लगबै छ। बाप रे, सब अपने हिसाब देखै छै, अपने जोगार में छै। कनिया, कनिया, घर में नहीं छा? के हम ओते चिचेल ए बैठथिन ना त। नहीं बैठबै, चलि देबै, कनी हतार छै। कहलियै ओहि दिन जे फायदा कहने रहियै, से केना की भेलक कि ना? ए ए ध्यान न ले उपाय। हाँ? पाइ तऽ घर में रखले छियै। अच्छा, तऽ दऽ ने दे। ओना केना दऽ दियै? देख, हमरा 2 दिन रुकै वाला अवस्था नहीं छै, बड़ी जरूरी है। रहि गेलै कागज के बात, ओ तऽ 2 दिन के बादो हेतै, कोनो दिक्कत नहीं। आइ तक जते कारोबार के लिए कहियो फर्क पड़ल नहीं ने पड़ल? से तऽ नहीं पड़ली आइ तक ल कोनो फर्क। तऽ ठीक है, रुकथिन, हम लेके अबै छी पैसा। अच्छा होते, कोनो धरा नहीं भऽ जेतै। छौरी कहै छै किडनी खराब यऽ। लेथिन 2 लाख रुपया है, सुनथिन ना? आँय। हम अपना घर वाला से चोरा के दै छियै, केकरो देखाबै उखाबै नहीं रास्ता पैरा। नहीं नहीं, हम तो लोग के गंध आ गने के तऽ गन लेथिन। नहीं नहीं, तू दऽ देलक तऽ हम कैला गनबै? आप याद रखथिन उ बात के, एते मात्र हमरा पेपर बन जाय के चाही। पूरा बन जेतै, एकदम विश्वास कर ना। हाँ, गड़बड़ ना होय, जेहने ले लिए तेहने देबे पड़त। हेतै न तऽ आजकल के आदमी लऽ लै छै आ किच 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 करैत रहै छै देबे काल में। ये एगो बात बुझै छियै, हम तऽ कहली बाबू 50,000 देतै कि नहि देतै, लेकिन लेकिन बुढ़बा के कहलिए जेहने कहलिए 2-4 लाख से बेसी तऽ कहलकै भऽ जैतै कहि के। 2-4 लाख काय आर तोरी के के हम तऽ समझै छलहुँ तोहर बाप एहन मक्खी चूस हो, ओ तऽ 10,000 तोरा देतो कि नहि देतो। आगे एकटा बात कहतौ मौगी, तू ई बात बुढ़बा से मनेलही केना कि हमरा 2 लाख 4 लाख दा? ये बुढ़बा के हम अपन बड़का दुख कहलिए, कहलिए ई कि बाबू हमर एगो किडनी फेल है, हम कतऽ से जांच कराउ, हम मरि जायब, तेहन तेहन बहाना मारलिए ने। तऽ बाबू कथी कहलकै, नहि बेटी के देबो। हमर जे कल जब बैठल है हमर भौजी कहै छै नहि दू, लेकिन हमर बाबू मानि गेलै ढोआ दिए के लागी। ए घर के सब आदमी के तू बेवकूफ बनाबै छी, चल तू कनिका घरे आइ तोहर पोल खोलै छी। हाँ तो देख पहिले ढौआ तऽ कनि होशियारीसँ अगल बगल बेसी ध्यान दिहे, लोक सब देखै छियै लागल रहे पीछा। हाँ हाँ तऽ बढ़िआँ से ढौआ धऽ लिहे बैगमे आ चट सिना घरे आ। ओते बात हमरा बुझल है, ओते दिमाग नहि दू। होतै लू काल्हि 10 बजे अहाँ ओहि अथी रोड पर चलि आयब। होतै लू पहिले बाबू ढौआ तऽ दऽ दे, आइके टाइम देने छलै बुढ़बा। ला बाबू जाइ छी भौजी, कथी करू, शरीरे नहि साथ देलकै, बेमिरिया छी तऽ जाइ छी, लेकिन जाइके मन कनिको नहि छल। जो बौआ बढ़िया है, जकाँ रहब, नीक जकाँ इलाज करबिहे, करबिहे ने हेतै, भगवान के हाथ छलै। आब ठीक होतै कि नहि होतै से भऽ जेतै, तू चिंता नहि कर, ठीक भऽ जेतै, बुझली कि नहि? समय में इलाज करबिहे, भऽ जेतै। होते जाओ, बढ़िया जकाँ जाय। भौजी अहाँ जाउ ने, घर में जाइ छी हम। कैला जा ना, कोनो बात है से? नहि तेहन कोनो बात न है। जाउ ने अहाँ घर में, आब हम चलि जेबै। अबे, बेटी आँय चल तोरा हम कनी देर छोड़ि दै छियौ। बाबू आँय। कैला कनिया दूर छोड़ देतै? हमरा सबटा बात मालूम है। 2 लाख टका जे कर्जा उठेलखिन ओ हमरा कहि देलकै जे तोरा ससुर के 2 लाख टका देलियै कर्जा। ए तू कथी कथी बजै छह? अबे, एकरा तबियत खराब है ताहि दुआरे हम व्यवस्था कऽ देने छी, तऽ ओहि खातिर कथी लेना करबो? बाबू 2 लाख टका छोट रकम है जे दऽ देथिन, 10-5 हजार के बात रहती तऽ ने। आब ओकरा तबियत खराब है कि कोनो बहाना बाजी मारे है से ई बुझै छथिन? भगवान छथिन? केना बोल, सही में कहै छी, झूठ नहि बजै छी भौजी। हमरा तऽ सातो जन्म में अहाँ पर विश्वास नहि होते। चल बुआ चल। चल ठीक छै, नहि देथिन ने पैसा तऽ ई अपने पास राखैत। आब एकरा से हम नहि फरिचेबै, फरिचेबै तऽ मर्दबे से फरिचेबै, जे मन से करैत। दऽ दै छियै, ओना नहि करऽ ने। हे हे ओकरा कथी ला पैसा दै छह? कोनो जरूरी नहीं ओकरा पैसा दिए के, उ झूठे के बहाना करी है। छोड़ कथी दे बहाना दिए। करी गे? तू झूठ बोलै छी से हमरा नहीं मालूम है, अपना आँख से देख ली। है। कथी देखलिए? देखबी हे, ले देखी। देखली हे, ये तो ये- देखी बाबू अपना आँख से देख ले तब देखो ना। खोल के। देख लेलिए। आब केना विचार छै, की विचार छै? आइ गई तू तऽ एक नंबर के ठक छा, कनिके में काम चलबा चाहै छली। हम कहै छली तऽ विश्वास नहि कर, देखथिन ने। तू सब दिन ओहने रहि जेबा, बुझला कि नहि? एहि जगह के तू 4 बजे झूठ बोलि बोलि के पाइ लऽ गेली। बाबू ओहन बात केहन बात है? दोसर के घर उजाड़ि उजाड़ि अहाँ अपन घर भरै छियै, नैहरा उजाड़ि कऽ ससुरा भरै छियै, ता नहि एहने करनी पर टपा दै छियै हम की नहि? आइ। यह सब दुआरे तऽ तोरा घर में सब पिताई हो। बाबू हे तू बाबू साबू आब नहि कर, बुझली कि नहि? चल चल जा, बड़ देख लेलियै तोहर ड्रामा। 50,000 दऽ दे ने। 50,000 50 पैसे ही नहीं देबो, चल निकल जा। आइ के बाद हमरा दरवाजा में नहीं अबिहे। तब हमरा पुतहु से हरदम डांटै छल कि एकर हम तऽ एकर आइ लोअर बैग में हम फसल छलियै। देखै छियै फोन लगै एको बेरी आ कहै छलै जल्दी आउ जल्दी आउ, पाइ रेडी भऽ गेलै। कते देर से खड़ा छलियै, रास्ता पातर कोनो कोइ लूटि उटि लेलकै कि केना कथी भेलै कोनो अता पता नहि एकरा। ए चलिए, लाओ बैग लाओ बैग लाओ बैग लाओ बैग लाओ, अखनी कोई नहीं रास्ता में। 2 करोड़ रुपया है ओहिमे लऽ लू। आई गे कहने छली तू हम 2 लाख रुपया लऽ कऽ अबै छियै, तऽ की भेलौ? एको रुपया नहीं हुआ बैग में, तेलो भरे लगी पैसा नहीं है। कैला कैला कथी के के अड़चन डाललको से कह ना। हमरा घर में जकरा बैठल छै मोटकी, हाँ। उ तऽ काल हबे करे। हाँ। ओकर बेटी आइ बेर सब काम तमाम कऽ देलकै ये। अहाँ तऽ जे बतियाइ छलियै से रिकॉर्डिंग कऽ कऽ सुना देलकै बाबू के दैत खाल में। तऽ तोरा दिमाग कते हौ? तोरा दिमाग तऽ हौ ने मौगी। आँय हमर दिमाग देखी, एक बेर गेल रही ससुर लग तऽ 5 लाख लऽ के आयल रही। जानहु नहीं देने रही केना के ओकरा चूना लगा देने रही। तोरा 2 लाख रुपया लग आबल नहीं भेलो जो गे जो थू आ, थू। हे त उ छोरी रिकॉर्ड कर के देखा देलकै त हम कत करिया। तो तोरा कहने छलू ना अलग बलग देख के हमरा से बात कर, पैसा वाला बात है। वो तो गलती भ जाए आदमी से है नहीं। लोग के बहू के देखे त पारा पारी खसी बकरी सब उठा उठा के लबे है के, आ तोरा के 2 लाख रुपया नहीं भेलू। कते बजने छी चलू ना घरू से बातें सुन के बाजै छी हम ही। चल हने गाड़ियों में तेल नहीं, सट्टो अपन गाड़ी ठेलिए पकड़ी। हम केना ठेलबी मौगी में आर भक तोहर नाना ठेलतो तू नहीं ठेलबे। पैसा कौड़ी हम कतऽ से कमाउ, बैठ ना। गिरा त नहीं देबे पीठ में। जियो ससुरार पास लगेने छली सेहो एकरा भूते। रे माय के चलू ना आब। अब हम कतऽ काम काज करब से कहत। चलू ना। एहन हट्ठा कट्टा शरीर हीरो जिका घूमे छली।